हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। केहन छी अहाँ सब? माता तऽ आबि रहल छथिन आब काल्हि, आओर हम कऽ रहल छी माताके आगमन पर हुनकर रूमके। ओना तऽ हरदमे सफाइ होइ छै, करै छियै, लेकिन माताके आगमन पर कनि किछु स्पेशल सफाइ सब होइ छै। आओर अहूँ सबके तैयारी भऽ गेल हैत। सब तैयारी करै छै अपना अपना घरमे। आओर पता है, जहन हमसब छोट रहियै ने, तऽ हमर सबके ने माँ की करै छलखिन, जखन हँसियो आबैए, दुर्गा पूजा आबैवला रहै तऽ एनाही कलशस्थापनसँ पहिले की करै तऽ हमरा सबके गर्दनमे ओ करिया कपड़ाके ओहिमे की करै, हींग दऽ दै, लहसुन दऽ दै, ओकर ताबीज बना कऽ लटका दै। तऽ के सब ओ ताबीज पहिरने छी से कमेंट बॉक्समे कहब। 90के दशकके जते लोक सब हैब, 90, 95के, 2000 तकके जते लोक सब हैब, तऽ ई सब काज जरूर केने हैब। आब तऽ बच्चा सब केओ नहि करै छै। तऽ हम सोचलहुँ किया नहि आइ घर साफ करैत करैत श्रोता सबके सेहो बतबियनि जे के सब लहसुन आओर हींग टंगने छै गर्दनमे, बुझलियै? तऽ ओना तऽ सबे अपना घरके साफ सुथरा करै छै, हमहूँ करै छी। आओर लेडीज सबके कनि मोनो लागै छै बेसी। पुरुख पात सब तऽ एलथि, अपन दू बेर घंटी डोलेलथि आ भगलथि। तऽ याद आबि गेल, दुर्गा पूजा आबै छै तऽ ई हींग लहसुन सबके बात याद अबैत रहै बचपनमे। आब हमर सबके धिया पुता तऽ ओ सबके पसन्दे नहि करै छै। कहतै, मम्मी, आप भी क्या ये सब सोचती रहती, सब कुछ नहीं है। लेकिन हमरा सबके टाइममे माँ जहाँ की कहि दे जे दुर्गा पूजा आबि रहल छै, बाप रे बाप, टाँगि ले, नहि तऽ केओ कऽ देतौ। तऽ उएह होइ छलै हँ। आब तऽ ओहन किछु नहि छै। आब केओ किछु टाँगिते नहि छै, सब चीज बुझिते नहि छै। तऽ जखन भी कखनो दुर्गा पूजा आबै छै तऽ याद आबि रहल यऽ। देखियौ, हमर माता रानी ऊपरसँ हमरा देख रहल छथिन। हिनका उतारबनि, बढ़िआँसँ सफाइ करबै। आओर नमहर छथिन फोटो कनि, तऽ एहिमे दू गोटा लागै छै उतारैमे। तऽ जहन ई अपने रहथिन तखन उतारबै। उतारि कऽ बढ़िआँसँ हुनका पोछि पाछि कऽ तहन काल्हिखन सबेरमे कलशस्थापन हेतै। सबेर 6 बजेसँ 8 बजे तक छै। तऽ तखनके फेर वीडियो बना कऽ अहाँ सबके हम जरूर देब। अहाँ सब लाइक जरूर करबै आओर शेयर करबै आओर हमर यूट्यूब चैनलमे